आइए दीदी आय कत है साग कत थोड़ा दिनो से कहै छलो चल चल कन्या चल त सुने छ बना सोती तारा छोरे में रही लागल गए है ठोबर तम कथि रह छी हम मोबाइल में बिजी ला त कनी जमाई से बात कर हाय अहाँ के नींद नहीं होया बिना मरनी क्या तो 24 घंटा फोन करिलु न। हां हे हम सब काम से जाय छियै अहाँ ने फोन करियो। चल जहिया बियाह होत ना तहिया फोन सुर फुसुर बतियात रह। अभी साग तोड़ायल छी साग तोड़ लू आ तब गुंदर बुंदर कर। ठीक छै ठीक छै। साग कत छै साग कत तोड़बी? ये दीदी कहाँ है साग कत? तू चुपे चापे चले ना हम ल जाय छी सागे खाय के मन छौ। कथि के साग खेबै? खेसारी के कि सरसों के मटर के? कथि के? खेसारी आ सरसों। चल खेसारी चल तू हम जत जत कहै ना तू सब चल खेली तोरा में हाथ के स्पीड करी फास्ट कर लेबे ना। हां इहे खेत है रे सार इहे खेत है अपनो खेत ने तू देखने चिन ले इहे खेत है खेसारी वाला खेत है। देखने छली खेत ए त देखने छली त के कहतली कि हमरा देखने छी रे? हमरा आबे के मन नहीं होय छल। ए आबे के मन ना हो त हम खेतो देखियो बाजारो करियो। तोहर कते छी तिल कुर्ती खाने छियो त तू भंटा के रोप भंटा नहीं रोपता रे छोरा रे मारबू ना भंटा जे नहीं रोपजी त खाइते कत से रे? कोन बाउ देताउ हमरा देला विवाह पंचमी देखला 1 रुपया। चुप सुन अये अगल बगल में बकरी वाले से माल जाल वाले से पूरे अथी कर दे है। अये रा कोनो माल जाल वाले ये जाता निठाई मारे हम फरिया लेब केकरो खेत में न कर दी है। हां निठाई मारे ओइ दिना मार देन रे त हमरा तू मारला तो तू बिना मतलब के मार दे दोसर खेत वाला के रही मार देन त नहीं अपना खेत में पड़तू तब की त समाज के हानि नुकसानी भेले ना रे। समाज के तू कैला पकड़ के अपना खेत के पकड़ अपना धन संपत्ति के रक्षा कर ना। हां जा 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 बुझ गेली जा जा। देखिए ये सरसों के है ना है सरसों के पिसा पिसा के अपना एक साल चल जाए कोई जे तोड़ तू ना सरसों के साग जा खेसारी के साग जा ना हो बुझ गेलिया नहीं तोरा देबाई। हां त ये नहीं रहिए। हां हे सुत रह तकिया पटवा दियो सुत रह। ये अब सुत हम बैठल छी ना जा ना यार तू त बैठबे यारी पर की खेत में रे ना ये कत तू सुख चैन से नहीं रह देबा। जो रे जो सार तू केहन भ गेले नसीब मानो कि तू हमर भाई छे सार दोसर के चल दिया हम खेत में से चल दिया ले रह रह आ देख देख ट्रैक्टर वाला जाय त जोई में न टप दी पूरा अथी क दे है हेते हेते जा ओइ के दर से मटर how ना तू त कनका मटरो तोड़ लिए साँझ में तरकारी होतै। देखी देखी कहै छी हमर त भागै छी हमर। हां ले त चारू के दारी खेत में घूमते रह गेलै दिमाग पका के छोड़ देनी हम। ई कथी खेत में सोना उपजले लूट लूट ले के लूट सोना ई तोरा के धो देनी सर। हमरा बाजारो दिसन जाय के छल गे भौजी ओत साग बाप रे बाप ये दीदी आई कते केना हवाई लेखा करी छ धंगाई नै एहन कतोरा जे बुद्धि ई हमर खेता से धंगाई नै चल आइए त त फोटो केला शुरू कर दे छी कैला नै खिचबो न नीक लोकेशन छी। सुनो एहन कतोरू सब कोई जे बुझाय जे साग टूटलै आ गिलका वाला के मालूम नहीं चले। ज्ञान बाद में देब साग पहले तोड़ न लू। भौजी एगो हम रील बनाबै छियै। हे ये सतीन रील ना बनाबे के खेत वाला जे देखतो ना त धांग त देतो सीधे लाते लाते। भौजी हम बचा के करबे ना तोरू साग हने कुछो जानै छियै चौवनी नहीं तोड़बे त भाग हे जल्दी जल्दी तोड़ लो आ कहूं जे खेत वाला चल एते त मरनी के छोड़ देबै ल कत फोटो घिची देखी ना। अपनी लभर को धोखा दो मुझे भी डार्लिंग धोखा दो। ए तू धोखे दिया कि मौके दिया? साग तोरू ना ये मरनी जन मरबो न के साग देने तोरबे त कल आइली अपने मताई के गार सुन भाई। हां हमरा साग आ बीच में घुसिया रो सौतीन जो न खेत में हम त साग तोड़े नहीं सकबो भौजी। तोरे ना साग ना तोरू जब तहरो डर हो जाई। ओए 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 ब्रेक लगाओ ब्रेक लगाओ के है ये दीदी ये हमको दे के है यह सब छिए। हैं इधर वो के है ए हम सब छी रूपचंद बुआ। ए हां सब छिए। हां त कैला भागै छी? ना कुछ ना कुछ ओहना घूमै छै। हां घुमा साग तोरे आल छी बुझाइया ना का है साग कतो नहीं एक साग तोड़ल साग नहीं खाइ छी जार महीना में साग खाऊ ना साग भात खा त देह में ताकत लागत। भाई कत खेते नहीं ए बा भौजी तोड़बे कत आसमान में कि पताल में? हमरा खेत में तोरू ना तोरू आज खेत में तोरू जा ये लोग सब के खियाबे खियाबे त हम पेट अलगा देलियै। त बौआ अहाँ बैठू हम सब तोड़ै छी जे तोड़ब रांची के तोड़ब सरसों के तोड़ब फूल तोड़ब मूल तोड़ब देबे तोड़ू। ए बौआ एने जा ना बौआ गए ए बौआ एने जा कथी तोड़ू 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 आ सब। ए चल बौआ चल ना कत आ तू हमरा संगे रील बनाबिया आ ना। ए तोड़ू ए आ सब तोड़ू नि फिकिर तोड़ू आ बौआ आ कहली बुआ गए आ ओते दिन से कत रहै छली नहीं देखै छलु गाम घर में हम शहर गेल छलियै पढ़ेला तब त गोरा गेल छै गे आ गे कथी ई फैशन और कऽ लेने छी गे बड़ बढ़िया नेल पॉलिश और हां त कथी तो तब ओते सुंदर लग तोरू ना तोरू आ सब तोरू आ कहलियो गाय गाय तू कहाने बड़ फेसबुक आर में पोस्ट करै छी फोटो यार हां करै छियै ना त हमरा आर संगे संगे नहीं करेबी फोटो पोस्ट ले न त खींच न त खींच न का ए अनंकर अहाँ हमर मोबाइल पकड़ू हम रील बनाबै छी ठीक त हमरा जरे जरे त अहाँ अनंग के बनाउ ना अहाँ चलिए बिना हम पछा रहै छी ए ना साग करै छी मरनी हे तोरू ना सब तोरू ए मरनी कोनी साग तोरू ना दो मुठी हे ई कहे हमरा तोरल नहीं आबे हाथ दुखा जाय तोरा होय है बौआ ए आउ ना बनाउ त कोन गीत करबी कोन कोनो गीत हाजी बड़ बढ़िया गबै छलै कथि न कथि हम सुनली ग अपनी लवर को धोखा दो तू स्टार्ट कर दी छी हां हेते हां गाबू अपनी लवर को धोखा दो मुझे भी डार्लिंग मौका दो निक में लाते हो ना अब तो लागे छै हम वायरल भए जेबे बैठू आब अहाँ के हम रातो रात वायरल कर देब देखियो रे रूपचंद मा रे की भ रहल है उमर देखी तो पूरा साग तोरा खेत के तोड़ रहल हो हे हे के तोर आँख खराब भ गेल ह कहाँ कोई साग तोड़े रे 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 हमर आँख नहीं खराब भेल रे पूरे सुडा कदल को साग के रे देखी रे पछाड़ी में ए मार दे तू पहले काल आँख अस्पताल पुगा आँख के इलाज करबा कहाँ है कोई मर दे कोई है देखता तोरी में हम देख रहल छी सब साग तोड़ी दू आदमी ये कहै छै हमर आँख खराब भ गेल साचो न तोहर आँख खराब भ गेल है हे गाछी वृक्ष सब देखा रहल है हमरा रे रूपचनमा रे साचो कहै छौ रे तू हमरा बेवकूफ केला बना रहल छे हे मर दे हे तू कई बेर के बेवकूफ बनबा तू तो ओना तो बेवकूफ छा ना अरे रूपचनमा हां हां सब बुझै छियौ भाई के तो खेती करत करत पौने खिया गेलौ हाथ में ठेला पड़ गेलौ आ तू पूरे खेत के साग तोड़वा दही ओहो तू जेबा ऐसा हां हम जाइ छी से कहत तू हमरा जाइ छी भाई जाइ छी राम राम जाइ छी रील बनाऊ ना की कहू जानू ई सब आदमी सब जानू जानू खा गेल फिसल गेल की कहि देले ने अपने भी डार्लिंग मौका दो तखनी ए मरनी हां हमर जाओ ना ऐसे रुको ना ए मरनी बैठ बैठ ना बैठ अहार तोरू ना हाल ता साग तोरू ना मरनी तोड़तिया दुए भूत कते टूटत ये जाओ ना आ ये दीदी एगो बात हमरा कहू त ई मरनी केना रूपचनमा जोरे सट के बैठल है जना कते दिन के जान पहचान रहे आ साग नहीं तोड़ी आ होते त भैया रूपचनमा ओकर आ देखियो ने केना चिपकै है है कनिया छोड़ न दो भले ही मरनी रूपचनमा के बात में उलझिए ना अपना सब तोरा साग आ मरनी के लका टप भ जाए नहीं छोरा हमरा कहियो मोतिया सार गेले घरे से गेले है की बात हो कथी भन भनाय तो उम्हर भागल जाय छै भागल न जाय छै चौरी में जाय छै लेकिन हमर भाई बाजारो से चल एलिया उ छोरा है वही छोड़ दा खेती पाती करना है तू छोड़ दा कैला रे कैला ये हमारा भाई है कहना कहना तोहर भाई जो है खेत में पूरे साग मौगी सबसे तोड़वा रहल है फिकिर हमर भाई हां आ अपने एगो छोड़ी साथे रील बना रहल है रे बाबा ओकरा कहने चली खेत के रखवारी करे के तू अकेले जाय छै उ तोड़वा रहल दोसर कोई से हां हम कहले त हमरा कहै छै तोरा मोतियाबिन भ गेल ह तू देखली अपना आँख से हम अपना आँख से देखली है हे त हम ओकरा डांट के लिए कि तू खेत में केकरो न टपे दे केना बैठ के तोड़बते रे हो तोरा हम बुझाय छै झूठ बजै छियो आज तक तू जे जे कहला से काम कर देली है कि ना आ तब तू हमरा पर नहीं विश्वास कर जा जा खेत ल देखे जा रे रे होशियार चन बात उ न है सर हमर भाई कुपतरा है बुझले हम ओकरा बोलना के कह देली रे भाई तू खेते देख बकरी तकरी वाली साग ताग तोड़ ले सब चीज आ से तू कहै छी कि तोड़बाबै छी बैठ के ई कहत निक बात सार के जाइ छी ओंगराबै बेल जका हां भैया उ अंगरा भी लायक हो हम तो कहै जल्दी जा नहीं तो सब बर्बाद कर देतो सार के जाइ छी जरा साग के जे कुट्टी कुट्टी काट देते ना ओकरा खेत में कुट्टी कुट्टी काट हां जा धोआ जे सर्फ पानी लगा के ओकरा धोआ सार के हमरा कहे मोतिया बिन भ गेलै आ एगो हम बना दी छी किया दिलवा ले गइल दिलवा ले गइल दिलवा ले गइल बुल्लू फराक वाली दिलवा ले गइल आ दिलवा ले गइल बुल्लू फराक वाली ओ भैया ओए ओए अरे ओए बाबू ओए अरे साला छोड़ के बाबू चलो ना कनी आगाड़ी भक कनी अरे रुक लगे हमरा हमरा सागो फेंक देलियो साग तोरा बाप के खेत गए गए ए ए से कथी है साग है साग ए के के लगा साग तोरे के रुक जान अरे तू कहले साग तोरे के ना ए ए भैया सुना सुना भैया क्या सुना हम नहीं कहलियो साग तोड़ा आ तो सुना ना हम अपने बाली के नुकसान करब ई मौगी सब हमरा कथी कहे है बोलो अहाँ के साग में जहर है बोलो हम तोड़ ले चाले नहीं तो मर जाब अहाँ से कहलको ई मौगी होशियार चल तोरा कथी ए चुप होशियार चल तोरा कथी कहलको ओ हो हो हां होशियार चल के कहा दूर कह तोरा आई खराब हो आई खराब है भैया आई खराब है सुना भैया आओ आई खराब है रुको ना ए देखो साग ला सुनो हमर बात पहले सुन लो हम सब तीनों को एहि रास्ता से जाय छली अहाँ के भाई कथी कहलक ये भौजी कतना चीज हमरा में साग तोड़ लो भैया हम सब तोड़ लेली साग तो तोड़े छलिए आ अपने भाई मरनी जरे चिपका चिपकी नहीं नहीं तो मारली तो उधर सार हवे करबे कल तोरा बाप के खेत हो ई तोरा बाप के खेत हो रस्टोरी भेल हो भैया ये का तो गु खा के तो तू गु खा लेबा भैया एकटा चीज मालूम है कथी मालूम है कथी महिला पर कोनो नहीं बाज महिला हिंसा कानून महिला पर ये महिला सब के तो एकरा से रे बा भाग जाओ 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 बाबू भैया तू गलती भइल यही लागी तो हम खेत में अथी कर जाओ अही लागी सुन ना तू हमरा बेकारे पटबै छ खेत हम तोरा कमाइ छियौ बाबू भैया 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 सर दीदी ये जान बचा के बोले कथी तू कोनी छ भला पसारित रही छ अगर जो बेइज्जती कर लो जीती गांव में तो कतो के नहीं रहती उहे तो बात चली रुचन में केना अपना के कहल के जे नहीं क्यों है तोरू बाप के छुपा कर जरा रखने छलैया गाइज अहाँ सब देखे सकै छी आइ हम सब गेल छलियै घुमेला तऽ लफड़ा भए गेलै ई हां बाप के श्राद्ध भ गेलो सेहो कहि ना दही ओइ रुपचनमा जोरे तऽ चिपकै छलै ये नहीं ना तोरे छलौ कहि दही जी उ तऽ जस्ट एक्ट करै छलियै हम तऽ एगो कलाकार छियै ने तऽ एक्टिंग में फंसा के रखने अहाँ सब साग तोड़ ली ना नहीं नहीं फंसा के जे रखने रहते तऽ हम सब साग रहती एते तोड़ ले कते साग है कत कत है तऽ साग चार मुट्ठी तोड़ ले के ताले ओकर जे उ करी गुठुआ छलै मुछर वाला हमरा तऽ भैंसुर होते तऽ तोरा सागो फेक उ पर तऽ हमहूँ देखलियै ना हमहूँ ओहि जगह छलियै सोतिन तोरे लोके तऽ होई हाँ, हम सब जाइ छियै अहाँ देखे सकै छियै हमर भौजी बड़ बड़ पितायल है कैला मुझा पे छै वायरल हेबे वायरल कैला उ सब बनबैत रहै छियै आ कहू जे हमर घर वाला जे हमरा पर बजलै तऽ चुरकी ने नचि लेले तऽ फेर हमरा सोतिन एक नंबर कह के चलू ये दीदी अपना चलू भाग एकरा अहाँ सब देखै छी ई सब बड़ पितायल है अहाँ सब चिंता नहीं करू ई हमर अपने भौजी और छियै गाँव के अहाँ सब हमर वीडियो वॉच करू आ मोन जरा उछा और एंजॉय करू ई वीडियो।